प्रणाम सब गोटे के। हमर नाम स्मिता भेलै, हम एगममे रहै छी। हमर मायके खगड़िया जिला भेलै और ससुराल मुंगेर जमालपुर। आइ हम M S M C S U के भनसाघरमे अपन सबके बिहारके सबसँ फेमस डिश दाल पिट्ठी बनाबल जा रहल छी। तऽ आउ शुरू करै छी। तऽ हम यूज कए रहल छी चना दाल स्वाद अनुसार। अखन हम खाली एहिमे हल्दी आ नून दए रहल छी के लिए। बस छोट छोट, बिल्कुल छोट छोट लोई पहले हम तब बना लेबै, बिल्कुल छोटा छोटा, जे साइजके पिट्ठी चाही। बस एक लम्बा लम्बा कए कऽ दोनों साइड से कोना निकालि कऽ बीचसँ एना कऽ दाबि देबै। गोल लम्बा जेना मन हुए ओना कए कऽ, जेना इजी हो बनाबैमे। धीरे धीरे सबके दालमे डाल देबै सब पिट्ठाके। 2 से 3 सीटी एकरा लगा दैके छै। दाल पर भी डिपेंड करै छै, जेना चना दाल छै तऽ कनि देरमे सिझै छै। जब तक कुकरमे सीटी आबै छै तब तक हमसब तड़काके तैयारी कर लै छी। तऽ तड़कामे हम पहिलेसँ प्याज, एकटा बड़ा साइजके प्याज काटि कऽ राखले छै आओर 6-7 टा लहसनके कली। लहसन एहिमे बहुत मस्त छै, लहसन जेबे जेबे करै छै, बिना लहसनके एहिमे उतना टेस्ट नहि आबै छै। आओर धनिया पत्ता कनिका काटि कऽ राखले छी आओर एकटा बड़ा साइजके टमाटर आओर ग्रीन चिली, हरका मरचाइ एहिमे 3-4 टा, अपन मर्जीसँ दियौ जितना तीखा अहाँ खाइ छियै। आओर तड़का लए 1 चम्मच जीरा लेलियै हम छोटा चम्मचसँ आओर एकटा लाल मिर्ची। एकरा मीडियम फ्लेम पे ही आरामसँ पकाबैके छै। अब प्याज भी भुजा गेल छै तऽ एहिमे टमाटर डालि देबै। कुकर खोलि कऽ देखै छियै दाल भेलै कि नहि। दाल भी हमर गलि गेलै आओर तड़का भी हमर रेडी छै। 2 मिनट के लिए एकरा फेरसँ सीटी नहि लगाबैके छै, बस ऐसे एकरा गरम करबै कि तड़काके टेस्ट एहिमे पूरा आबि जाए। मिनटके बाद ई दाल भी एकदम गढ़ा गेलै। तऽ अभी भए गेलै। आब गैसके बन्द कए दै छियै। प्लेटमे एकरा ई देखियौ, पिट्ठी भी बहुत अच्छा बनल छै, एकदम फूलल फूलल पिट्ठी छै। एकरा प्लेटमे हम निकाल लै छी। एकरा कनिटा धनिया पत्ती से ऊपरसँ गार्निश कए कऽ अपन सबके पिट्ठी, दाल पिट्ठी रेडी छै। तऽ अहूँ सब बनाउ आओर जे बहुत दिनसँ नहि बनेने छी ओ बनाकऽ अपन गाम घरके बिसरल याद ताजा करू आओर मजा लू दाल पिट्ठीके। फिरसँ मिलब, धन्यवाद।